माने टीचर बढ़िया छै तकर छै। गारंटी एकदम छै। अच्छा। शिक्षक तऽ की छै ने, एकटा बात हम परिवर्तित, एकटा बात जहिया हम अहाँ पढ़लियै तहिया के पाठ्यक्रम में आ आइ के पाठ्यक्रम में तऽ बहुत अंतर एलै ने। जी जी। मगर शिक्षक सब ओहू समय के शिक्षक तऽ अखन तक पढ़ा रहल छथिन कि हुनकर नाम ई भऽ गेलै तऽ आइ तऽ केओ नहि कहै छै जे फना सर के पढ़ाबऽ नहि अबै छनि। जी जी। से बात तऽ नहि छै। तऽ शिक्षक तऽ हरेक अवस्थामे पढ़बऽके लेल तैयार छै। चूँकि बच्चा अगर पढ़तै, अभिभावक विश्वास लऽ कऽ चलतै। आ दोसर बात की छै जे अभिभावक आ शैक्षिक संस्थाके जतेक भेँट घाँट हेतै, जते सम्बन्ध प्रागढ़ रहतै, हम कहै छी शैक्षिक वातावरण ओते बढ़िआँ हेतै। जी जी। अहाँके बच्चाके लेख कतऽ अइ, बच्चा कतऽ मानि लिअ कमजोर भऽ रहल छै, कतऽ कोन दिशा दिस जा रहल छै, ई चीजके जानकारी अहाँके शिक्षके दऽ सकैए। अहाँ कतबो भरि दिन ओकरा पर इन्वेस्टिगेशन करबै, अहाँ पता नहि लगाबऽ सकबै, मगर शिक्षक तुरंत अहाँके कहि देत ई बच्चा जे छै से एहि गतिविधिसँ, एहि क्रियाकलापसँ संलग्न भेल छै। तऽ ताहि लऽ कऽ सबसँ बड़का पक्ष की छै जे बच्चाके अभिभावक आ शैक्षिक संस्थाके बीच के दूरी कम भेनाइ जरूरी छै। आ ओना कहबै तऽ मानि लिअ आब 10% बच्चा एहन छै जे ओ कतहु रहि कऽ बढ़िआँ करै छै आ ओकरे भजा कऽ बाहरके शैक्षिक संस्था सब जी कमा रहल छै।